प्रणाम अहाँ सब गोटा के, केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। भोर के स्टार्ट चिरैता से भऽ गेल अछि हमर। रेडी भऽ रहल छी ऑफिस जायके लेल। टाइम लैप्स बनेने छी, एहि लेल धरफड़ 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 दिख रहल अछि। भोरमे ओनाहु धरफड़ी रहै छै, ओनाहु आइ हम लेटसँ उठल छलहुँ तऽ काफी धरफड़ायल छलहुँ मार्केट निकलऽके लेल। मार्केटमे लड़का सब वेट कऽ रहल छलै। नाश्ता वास्ता कऽ कऽ देखियौ हमर धन्नो लागल अछि तऽ मस्त मन करै छै गाड़ी चेंज करऽके, लेकिन अखन नहि कऽ रहल छी चेंज, किछु दिन आओर धन्नो पे चलब। मार्केट पहुँच चुकल छी। लक्ष्मण बाबू एकदम village activity, door to door activity में लागल छथिन। ओकर बाद पहुँचलहुँ ए के इलेक्ट्रॉनिक्स। दुपहरियामे कनि भूख लागि गेल तऽ पहुँचलहुँ चंद्रकला वाला भैया के पास। मशहूर छनि लोहा के हिनकर चंद्रकला। मरिंडा ओकर बाद पीलहुँ बगल से लऽ कऽ। ई देखियौ माछ, एगो छै 2 साल के, एगो छै 3 साल के। एहिमे बच्चा 3 साल। एतऽ अनिल जी माछ पकड़ो प्रतियोगिता में लागल छथिन, डिस्ट्रीब्यूटर छथिन हमर लोहा के। हमर देखियौ छतरी भी आई के एकदम पूरा तनि के खड़ा। जगतपुर में लागल छै एखन चैती दुर्गा के मेला, तऽ सोचलहुँ कनि जाइ छी उम्हर, तऽ मिल गेलखिन भौजाई सब। स्तुति रानी के गुपचुप खायके छलनि, कहलियनि चलू। ओकर बाद आइसक्रीम खियलियनि सबके, इवन आइसक्रीम खियलियनि। ओकर बाद से माता रानी के दर्शन करैत एतऽ मेला लागैया, झूला तूला सब चीज। ओकर बाद एतऽसँ निकललहुँ घर। घर एलहुँ तऽ माता रानी चाय देलखिन हँ। संजोगसँ ओहि समय दुल्हनियाके फोन आबि गेल, कनियाँ से बतिया लगलहुँ। कनियाँ से बतियाइत बतियाइत ओकर बाद फेर बौआ से वीडियो कॉलिंग पे बात केलहुँ हँ। बाबूजी लऽ कऽ आयल छलखिन आइसक्रीम, आइसक्रीमके लुत्फ उठेलहुँ हँ। बस इएह सब कहैत कहैत आइके दिन पार भेल। तऽ नीके बीतल आइके दिन, अहाँ सबके आशीर्वाद से, प्यार से बढ़िआँ बीतल। एनाही आगे नीक दिन बीतैत रहै।